देखि रहल छी ककरो पार्सल आयल हन, डाक पार्सल, जय माँ दुर्गा लिखल अछि। किनको पार्सल आबि गेल अछि, तऽ चलू देखियौ किनकर पार्सल छियै, किनकर पार्सल छियै। हँ हँ, खाइ छी तहन। नहि, जे ईश्वरके इच्छा होइ छै से होइ छै। मोने खराब भए गेलै, नहि तऽ खटैयोमे ओहो भूख छलै। एगो कोनो चादर लए ले। श्री राधे श्री राधे श्री राधे। रोजी सब ये काज छै, जिंदा। कतऽ होइ छै ई जिंदा? एतबे लागै छै जे डेली एतऽ भऽ रहल छै गंजेला काट। नहि, हमरो होइत रहैए जे बेटी तो तऽ अबै छै मरी। हमरा हुए हाथे पर। सब चीज के सब छतो छतो सब पर छुबी, सब पर छुबी। देखियौ, एहन विकट परिस्थिति अछि, एहिमे केना हैत से चर्चा हैत। पारस भगवान आबि चुकल छथि। भगवानके भोग लागैके लेल सामान जा रहल छै और भगवानके भोग लगलाके बाद पारस हेतै। तऽ बनू मिथिलाके पारस। बड़ा विकट परिस्थिति अछि। देखियौ, एहिमे हमरा सबके करऽ पड़ैत छै। तऽ चलू देखियौ केना हमसब ई विकट, बड़ा विकट परिस्थितिमे काज करै छी। अहूँ सब एगो एक्स हिम्मत बढ़त अहाँ सब गोटेके। दावा दावा कहै छी आनल सस्पेंस आनल ने, कते कते निकाली मुदा बुक। ठीक है, भाते पर दो जाओ। हां, चावल पर एक गरम, चावल पर आए तो गांव में रहते। देख रहल छी अहाँके आश्रम के विद्यार्थी सब खा रहल छै। देखियो परिस्थिति गड़बड़ अछि, तही दुआरे हमसब चितरा के लोग खा रहल छै। दूगो चारि गो एतऽ, दूगो चारि गो ओतऽ। देखियो विकट परिस्थिति अछि यार। दूगो देखियो मित्र हमर दही चला रहल छथि और विकट ततेक परिस्थिति अछि जाहिमे हमसब छितरा के भोज भऽ रहल अछि। 10 आदमी एहि साइड, 10 आदमी ओहि साइड। देखियो 10 आदमी एतऽ, 10 आदमी एहि साइड। और हमर मित्र दही चला रहल छै। देखियो अंगना में खुआ रहल छी हमसब। मौसम विकट अछि तऽ मिथिला छी, मिथिला में सब चीज के जोगाड़े छै। देखियो थाल और इमहर भोजन भऽ रहल अछि। हमर मित्र छथि और उद्धव जी छथि। उद्धव बड़ी परसै छै। देखियो आब भोज समाप्त होय वाला अछि और इम्हर बड़का काका खा रहल छथि और इम्हर भजन चाच सब खा रहल छथि और एकर बाद हम सब गोटे खेबनि। तऽ चलू अहाँ सब गोटे और कोलका ब्लॉग सेहो आयत, तऽ ब्लॉग के प्यार दिअ, सपोर्ट करू। देखियो अहाँके आनंद जी बारीक सब खा रहल छथि और देखियो बड़ी चलि रहल अछि और अहाँके लास्ट छी। एहिके बाद हम सब खायब और भोज समाप्त हैत और कोलका भोजके ब्लॉग सेहो आयत। तऽ हमरा विचार अछि अगर बारीक खुश अछि तऽ भोज जय जय भऽ गेल। बारीक के खुश राखी और भोज के जय जय करी। देखियो चीनी चलि रहल अछि और दही चलि चुकल अछि। तऽ भोज के दही पड़ि गेल, मतलब भोज समाप्त अछि। तऽ हुनका ब्लॉग में अहाँ सब बनल रहब। देखियो हम और गोपेश भाई बैसल छी जोगाड़ लऽ कऽ, कुर्सी पर बैस के खा रहल छी। भऽ गेल, अगला ब्लॉग काल्हि आयत। बहुत बहुत सुंदर सब्जी के की कहू, लाजवाब बनल यऽ। और काल्हि पूरी तरकारी सबके सेहो रहतै। जे ई ब्लॉग देखै छी सबके लेबै। आबि कऽ खेबै आ आनन्द लेबै।